दिन घरके काम काज करिते रहै छी, करिते रहै छी, तैयो बुढ़िया बुढ़ौरीके खाइ जे छियै तऽ देखै तऽ आँखिमे गड़ि जाइ है, आँखिमे गड़ि जाइ है। क्या नौकरानी जकाँ खटियो तऽ बड़ निमन आ खइयो तऽ बड़ खराब। साला भरि भरि दिन लोक खाइते रहै है, भरि भरि दिन खाइते रहै है। आ करब तऽ खायब नहि, खायब नहि तऽ जियब केना? हम जियब केना खायब नहि तऽ? मर्दाबा जे है ओहो तऽ महतारे बापके पोछ लऽ कऽ उठैत रहै, महतारे बापके पोछ लऽ कऽ। कतबो कोइ कुछो करू, हम तऽ अपना खाय पियब करब धरब रहब। अपना हिसाबसँ रहब कि दोसरके हिसाबसँ? अपना हिसाबसँ रहब। जेना करब हाथ धरब हाथ तेना करब धरब, खायब पियब रहब, हँसब खेलब बाजब। तऽ ओहो ला बुढ़ियाके छाती पड़ैत रहै आ बुढ़बा बुढ़ोराके अलगे अलगे। कतबो बजब नहीं मतलब है। अपने कतौसँ अबै है तऽ भुखाइले आयत, भुखाइले। पेटमे खलर ढुकि गेल रहै, खलर ढुकि गेल पेटमे। कते भूख लागि गेल छल बुझल। तऽ भरि भरि दिन काज करबै, खेबे नहि करबै तऽ कमजोरी होए लगतै, कमजोरी होए लगतै देहमे। भरि पेट खा लै छी। खाना पीना बनबे करतै अपन आरामसँ आ तब खाय फेनो। बाप रे बाप, करैत करैत हमरा भरि दिन एकदम हालत अथी भऽ जाय। देखह आँय कनिया, देख ये ससुर ये कुत्ते खेए लगलै, कोनो लाज होइ छै? एको रत्ती अहाँ ख्याल करिए जे हमर सास ससुर एक भोर से खेत में काम कर रहल यऽ। बाप रे। आँय, घास भूसा करलिए ओते जे छै से गहूम रहे, ओ सब पटायल गेलै, अल्लू कोरबायल गेलै आ से एको रत्ती खाय लए नहि अहाँ भेज देलहुँ। केहन छियै? भूखसँ हमरा हालत खराब भऽ जाइए। पहिले अपने पेट भरै छै तब ने भेजतै। काम केनार के कोनो अच्छा, मोजर नहि दै चुपू छै। चुपू चुपू चुपू। खाय लए कम से कम भेजो दै के चाही खाय लए। अच्छा, अपने खाय लए लऽ कऽ आबि जैतियै रहए। आँय, हमरा पास आ एको गो थारी मिलतै दुनू गोटा हम हमरा पास टाइम नहीं है। खाली बैठू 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 जल्दी। बाप रे, हालत। कनिया, दिया जल्दी एकर जखा, हमरा भूख से लगैया कि कथी दिया? चाउन आबैया। खाय ले। दिया। कथी दिया दियन जल्दी। हम? आँय, कथी दियन? मर खाय ला दिया नहीं। भात तरकारी कुछो नहीं छी। हँ, किछु किछो नहि छै। गे दाइ, गे दाइ, आँय ये, अहाँ केहन भऽ गेलहुँ ये? भिनसरमे हम कहलियै जे जलखै दऽ दिअ जे किछु खा लै छी आ तब जेबै, फेर साँझ पड़तै कि कखन अयबै बाध बोनसँ। तऽ अहाँ की कहलियै जे अखन नहि बनलै हन, जाथिन हँ दुपहरमे अपन खा लेथिन। तऽ फेर दुपहरमे अखन तक आशा बेटी देखैत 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 आ तकर बाद दुपहरोमे नहि खाय लए देलहुँ। कहै छै कि हाथमे ठेला पैरमे ठेला तब नहि खेबा भातके गोल्ला। आँय, जब करैत करैत जे छै से कोइ मरैत रहए, कोइ खाइते खाइते अपन जे छै से घरमे पड़ल रहो। ई कोनो बात भेलै? कथी ला इनके छाती फटै छै? तऽ छाती नहि पकतै? अच्छा, काम बाकी। कर कर थाकै छै आ खेनाइ टाइम टेबुल नहि मिलै छै। थाकै छै कहना। हम थाकै नहि छै, नौकरानी नहि छियै कि पता ओकरा कर खाय पिए पर ध्यान देने रहबै। ध्यान अरे नहि देतै। कनिया, कथी अहाँ करै छियै? भोरे एक भोरे हम उठलहुँ आ चूल्ही चुनगार सबटा कऽ कऽ हमही गेलियै अंगना घर, हम बहारि सोहारि कऽ तब छाउर उठेलियै आ लऽ कऽ हम खेत चलि गेलियै। बेसी चिचिया कथी अहाँ केलियै भरि दिना? बेसी बाजत नहि, खाना बनेबै तऽ खा लेथिन। यानी कि आब अहाँ खाना बनेबै तऽ ई कोन तरीका भेलै ये? रातिमे एनाही की कैलक जे खा पी कऽ तब एगो सोहारी एते रहै आटा जे आधे पेट खा कऽ केनाहु कऽ हम भरि राति भूखसँ नींद नहि भेल। हम कनी काल आराम करै छी, ओकर बाद उठबै तऽ खाना पीना बनेबै तब खैथिन अपन। जा जा। आराम करबै? गे मैया, गे मैया, अइयो। कहै छै आराम करबै। ई कोन ई की तरीका कुकबै? करै छै मौगी यौ? कहै नहि छै हमरा नूर लक निकालै। कहै छै कि जब आराम करबै तब खैयो। रातिमे ओ हाल, भिनसर ओ हाल, दुपहरमे ओ हाल। अखन एलहुँ जे जाइ छी किछु खा कऽ तकर बाद भूखसँ हमरा लगैए कि जे पेटमे बघा लगैए आ से देखऽ कहै छै आब सुति कऽ उठबै तब रातिमे बनेबै तऽ खायब। ओकरा कहै छै अपन पेट भरि गेलै, भऽ गेलै, दोसर पर थोड़े ध्यान दै छै ओ। अही लए जे बजबै तऽ लोक कहतै कि जे नंगटीनी छै। आँय, एको रत्ती भिखमंगा के बेटी के लाज लिहाज होइ छै? गे धोछिया के बेटी, फेर मुंह संभाल के बाजो तू सब, मुंह संभाल के बाजो तू। हम बाजबै? हाँ, तऽ कथी? दादा कहले तऽ मारि चटकल से मुंह लाल कऽ के रखि देबो। जे माय के माय, हिनकर बाप के कमाइल खाइ छियै? हाँ? अगर बुढ़िया तोहर बाप के कमाइल खाइ छियै? अगर धोछिया के बेटी, तऽ तो अपना जे छै से बाप के कमेला खाइ छी? आँय, कि हमरे दुनू प्राणी के कमेला खाइ छी ने? अपन सिया के कमाइल खाइ छै, अपन सिया के, केकरो बाप कथी के से खाइ? के से के बढ़िया से कमाइ करेज के जे छै से बात ही तोड़ देबो। किया ने खाना जे छै से बना के रखली? किया ने हमरा लगे? धोछी नहि अगर बनेबो। हमर दुनू प्राणी खाना भूखल हो धोछी जाइए। नहि बनेबो, खाना की करबी? तऽ तू बना बना खैबी। हम खाली। खैबै। हमरा हाथ गोरा बना बना खाइ छी अपन। तोरा हुआ हाथ गोड़ देना भगवान जो बना के खुआगा। ज्यादा से करो थकुच के हम दे, भेटल। दे, दे, हाँ, दे ने बिन। फेन मारै छै, यहाँ पर मारबो बहुत। साउस भक्त तू दे ने भी, दे ने, दे ने भी, दे ने, दे ने भी साउस। गोड़ फाड़ि देबो। फाड़ि देबो हम गज्जे ने। तू एक थप्पड़ मारी त हम दू थप्पड़ मारबो। एक थप्पड़ तू मारबो। आ एना नहि हेतै, ओहिना तऽ साउस कहै छै नंगटी रहै छै। छौड़ा के हम आब बोलाबै तू छी, बड़ कम छै। तकर बाद जे छै से भग जाइ छै। देखो, देखो, देखो। फेन मारबै छै। जइया के बेटी छै, एको दिन मार लाज करी। छै? आँय, पूजा धोछिया ढौरी पहिरी के नहि तन धोछिया के बेटी के लाज शरम नहि होइ छै भरि दिन। चुआ ले, चुआ ले नेप, चुआ ले। कथी होत हमरा? कथी होत? हां, भरि कथी दिन कऽ लेबे? काम काज करैत बेटा करैत की रे, तू दुनू अपन बेटा के कहि प्राणी देबही? भरि तू अपन सड़ैलो। बेटा के कहि देबही, तोर बेटा तोरा मारतै? आ ई भीख मंगा के बेटी खाली भरि थारी खाइय, आ से धोछिया के बेटी के एको रत्ती नहि होइ छै कि जे हँ, बुढ़वा बुढ़िया भूखले छै की छै। तोहर बाप के हम नौकर नहि छियौ, तोहर बाप के नौकर नहि छियौ। नौकर बनल आयल छै, तू मालिक बनल आयल छी। मारब एकला तो नहीं गुरका देब। कथी मारब मारब? एकला तो नहीं गुरका देब। हाँ हाँ। हाँ हाँ करै। हेलो। हेलो। रे बौआ चूना लाल, अरे के की भेल गे? किया कानै रे छै? माय बाप कते तोरा भारी भऽ गेलो दुनू प्राणी के रे चूना लाल। अरे बात खोल के कह न, की बात हो? अरे राति में तऽ देखबे कैली जे कहलको तोहर बो जे केनिया रोटी बनेलिए, बाकी सठि गेलै, तऽ एगो के खा कऽ दुनू प्राणी केनाहु कऽ हम रहि गेलियो। आँय, आ तू दुनू प्राणी जाकऽ केबाड़ ठोकि लेलही, नहि उठली, जे आँटो आर बाहरमे रहितै तऽ केनाहु कऽ झर बना कऽ खा लेतियै। एक भोरे उठलियै, कहलियै कि सब काम आर कऽ देलियै बहूके, आ कहलियै ये कनिया, किछो जल खरीद दिअ जे दुनू प्राणी खा कऽ हम खेत जा। आ से तोहर की कहलको बहू? कहलको जे हम एखन जलखै नहि बनेबै, दुपहरमे हिनका अपन खा लथिन। आ से देखी तऽ भरि दिना जे छै से ओना कऽ ओते गो अल्लू कोरायल गेलै हन, ओते गो खेतमे चौरीमे घास आनलहुँ हन, गायके कुट्टी काटल गेलै हन, सानी पानी कऽ कऽ आ तब अखन एलियै जे किछु खाय लए दे। आ तोहर बहू की कहै छै, हम नौकर छियै जे हम देबै कऽ खाय लए? अयलियौ हन बौआ, देखलियौ तोरा बौके एक थारी भात तरकारी आर दालि लऽ कऽ खाइत, हमरा नहि देलकौ दुनू प्राणीके। बुझी तऽ खाइए ला नहि देलको, ते चलते तू एते कानि रहल छै? हाँ बाबू, अरे तऽ कहै छै जे पेटमे खर ने सिंहमे तेल। जब पेटमे खोरे नहि रहतै तऽ हम कतऽसँ जिन्दा रहम? अगर कह तऽ हम दुनू प्राणी चलि जाइ छी, जहाँ मन हेतै तहाँ अपना धसि जेबै, मरि जेबै, चाहे देख ककरो माँ, देख। दूरा पर। सुन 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 सुन, कहलियो हम काम पर से आइया। तू काम पर से जल्दी आ, अगर नहीं अयबही तऽ हम दुनू प्राणी घर छोड़ि कऽ अपन देख, चलि देख, जेबो अपन जा। अरे कतौ ने जाय के हो तोरा। हम आबै छौ काम पर से, हम तुरते हम फैसला करै छी। या। आबै छी, राख। कऽ ले ले भतार के फोन। आय, कऽ ले ले अरे धोछिया के बेटी, आय, तोहर भाई तोरा माय के जे छै से भतार छलो से छलो, तब ने कहै छै हमर से केन तोहर भतार केन हो। उखाड़ल खानदान। हमर से तोहर भतार होके एको गाय बेटा मार तोहर छै। मन ने भरता, हमर से के भतार बना रहल छै। अगे धोछिया के बेटी, ज्यादा के भाई मुंह डाही के कही देबो। के। तोरा छोड़ देबो। भैया कटनी के तोरा छोड़ देबो। बेटी, एको रत्ती ज्ञान नहि तोरा होइ छै। भाई के खा लू, तोरा बाप के खा लू, तोरा तोरा खानदान के ज्ञान खा लू। छै। तोरे भाई के खा लेबो भाई कटनी तैने। झगड़ा लगवा में बड़ तेज, बड़ तेज। टूरी केहन आबि तू कऽ तऽ भाई चाहै कटनी छी कि आबि तोहर कऽ बेटा कहियो। कहिया हमरा छोड़ दो। तू तऽ सएह चाहै छी गे कि तोहर धोछिया। बेटा हमरा कहिया छोड़ जब दो। तोरा छोड़े के एहन मन रहते तऽ हम बेटा के बियाहे ने तोरा से करते। हम जानते रह जेहन जे हम छाड़ा दुनू प्राणी के रहै छै। छी नीक जकाँ मेल मिलाप से, तोरा देख के छाती फटे हो, छाती फटे तोरा देख देख के। बुढ़िया बुढ़ौरी कहीं के ना। आबऽ दही आबऽ हमर दी बेटा ने, के, आज ककरा मारि बढ़िआँ से लागत, मरड़ा आबऽ दी। तोरा तोड़ि देतौ। अगर हमरा मारल तो आबऽ दी। कथी के हल्ला भऽ रहल छै अंगना में? देखी बेकी के बहु सब और वाली सब समझा ले। है की है? एना सुनू जाय, एनी आओ। हेलो। भारी लागि गेलियौ रे चूना लाल, जे खाइयो पर आफत केने छौ। अरे तोहर किछु बहू। कहै छियै? बाजऽ दैयो। एनी आओ। की कहबै? बाहर निकलू पहिले। अरे हमर भाई तऽ ममिया ससुर लगलै, आ तऽ हमरा भाइयो के एक सए गाड़ि देलको। चुप चुप। सबटा बात हम पूछै पूछै छी एकरा से। कथी? की सुनै छियै? कथी आँय? सुनै छियै? माय बाबू के खाय लए किया नहि दै छियै अहाँ? हम कहाँ कहले खाय लए देबै? कहले खाना बनेबै तऽ खा लेतै, तऽ कथी कहै? खाना बनेबै तब खा लेतै ने? हाँ। आ किया खाय लए नहि है कन? अखन ओते साँझ के कथी रहतै? साँझ के खाना बनेतै ने? माय, हम हाँ तू रे। सबटा बात हमरा कह। कहलियौ कि रातिमे तोहर बहू नहि देलको खाय ला। हाँ। केनी मेनी देलको, कहलको कि जे भिनसर बनेबै। आ भोरे जब दुनू गोटा हम जाइ छलियै काम कर खे बाध बोन, तऽ की कहलकै जे अखन नहि जलखै बनलै हन। जे कि बाबू रे, हम देखी तऽ अङ्गना घर चूल्ही चुनगार बर्तन माजि कऽ तब जाइ छौ तोरा कनियाके। आ तकर बाद हमरा नहि देलको, ने जलखै ने दुपहरमे खाय लए देलको। कहलियै कनिया कमसँ कम खाइयो लए लऽ कऽ आबि जैते रहए, ओही चौरीवला खेत रहै छौ तहीमे रहियै बाधमे, आ से नहि एलौ। अखन की कहै छौ? हाँ, हम आब सुति कऽ उठबै ने तब देबै हिनका खाय लए। अपने एक थारी भात दालि तरकारी खा कऽ आब सुतै लए गेलौ। तोरा खाइत कला में रहै है। देखिए। तोरा खाइत कला में रहै हो। कथी हम आ खाइ माय लए बाबू देबै? के जे खाय लए देबही, ते काल में घटि जा जाहो, घटि जाहो। देखो, कहै हम छियै। काम पर जाइ छी, चुप, हम काम पर जाइ छी, तोरा हम अन्ना के समझा दै छियौ गे। माय बाबू के पहिले सबसे पहिले खाय लए दिहे, आ तब तू हमरा गेला के बाद उदाम ए बुढ़िया के कला हमरा मारबे ना। हां, ए बुढ़िया बुढ़री के कला मारबे हमरा के घंटा ही तू यहाँ चाहे छी। फोड़ दे, मुंह फोड़ दो, मुंह फोड़ दो, अखन मुंह फोड़ दो। मुंह फोड़बै? ए भाई कटनी के कला पर हम बजबै नै भैया डाहि के देखी तऽ कते अथी कर रहल छै बाप रे। कहि दे। अखन ते हम ते ओदाय देबो, ओदाय रे देबो हम अखन ते। देखी तऽ देखी तऽ फेर देखी मुंह संभाल ले, मुंह संभाल ले गे। बाबू रे, हाँ, चल। चलियो झगड़ा। अरे तू चुप रह ना, दुनू हम समझाबै छियै। जतऽ मन ततऽ समझाबै छियै ना। गारि नहि हमरा बर्दाश्त होतो। गाय ने बर्दाश्त होता, मार खिया के तोरा करे। मारत मारत गाय छोड़ा देबै हम अखन ते, गाय छोड़ा देबै तोरा। तू बापे मतार के लगा रहा ना, हम कैला हम भर ले। बज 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 तू, हाँ? बजबे नहीं गे। जकरा सास ससुर नहि है तकरा से जाके पूछी गन के महिरम होइत हेतै। आँय? आ तोरा तऽ सास ससुर हो गन, बाहर के सबटा काम काज उएह करो, घरो में आबै हो तऽ तोरा काम काज कऽ दे हो। आँय? आ तै सास ससुर के तू खाय लए नहि देबही गे? खाय लए नहि देबही? जनैते तोहर माय बाप हो पियरगर, तऽ नहि तो हमरो माय बाप पियरगरे नहि रहत गे। आँय? कि हमर माय बाप उड़ि जेतै? बात करैया गे। तू माय के दर्जा देबी, बाप के दर्जा देबी हमरा माय बाप के, तऽ तोरो बेटी के सम्मान देतू आ तोरो बेटी जकाँ मानतू, पुतहु जकाँ नहि। ओकरा सिंह फूटल है, ओकरा सिंह फूटल है हमरा बाप के, से तोरा मारे ला देतौ आ तोरा दूगो बात कहतौ। तू जेन नहि टाइम टेबुल खाय ला दै छी तें ने ई बात कहू गे तोरा। बाबू नहीं समझतो। हाँ? तोहर बहू नहीं समझतो किछु नहि, केकरा तू कह गे। समझा? जते माय बाप के सेवा करबी ना, ओते मेवा मिले, बुझली कि नहीं? माय बाप के चरणों में चारो धाम होई है, माय बाप के चरणों में चारो धाम होई है। केतनो तीरथ तीरथ कऽ लेबही तो ओहिसँ सफल नहि हेतौ। जब तक माय बाप के नहि पूजा करबी, तब तक तोरा सफल नहि ने भऽ सकौ कोनो तीरथ धाम। अब बात करैया, बाज ना गई, बाज ना। आइ तारीख से नहीं तो करबी। नहीं। जो खाइला बना गन जो। बात करैया बाबू। हाँ। खाइला बनबै लए गेलै, बुझलह? हाँ। आब आबै, खाइला बना के आबै तऽ गरमे गरमे सब बापूत एकेठाम बैठ के खायब, बुझलह? ठीक छै बेटा। नहि घबराबा, बात कहलियै हन, बुझलह? जतऽ हम नीक रहबै ने, ओतऽ हमर कनिया कुछ नहि बिगाड़ि सकै हँ। सहिए कहै छी। हम दोसर मर्दाबा जकाँ छी हौ, दोसर मर्दाबा जकाँ से बहु जे जे कहलक से पाठ हम पढ़ू। बहूके हम गुदाने वाला नहि छियै। बहु जे गलत रहतै तऽ बहुओके मारबै, बुझलक कि नहि? की करबै? लेकिन तू दुनू ठीक रह बस, हमरा इएह बहुत है। बाबू, हम कुछो बाजै छियौ आँय? ठीक छै माय, बैस। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केहन है हमर कनिया। देखियौ आइयो, माय बापके सेवा जे करतै ओहिमे अन्याय भऽ जेतै यौ, अन्याय भऽ जेतै। हँ यौ, केतनो तीर्थ धाम कऽ लेब लेकिन सफल नहि भऽ सकैए, आ माय बापके सेवा करबै ओहिमे बहुत सफल हैत, बहुत सफल हैत। ताहि दुआरे जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। माय बापके चरणोमे चारो धाम होइ छै, ओकरा पूजा पाठ कयल करू, सेवा कयल करू, तब ये दिन दुगुना आ राति चौगुना कऽ सकै छी।